नेकपा एमाले के सचिव रघुवीर महासेठ नागरिकता के विषय के लऽ कऽ मधेश केंद्रित दल सब नेकपा एमाले ऊपर झूठ आरोप सब लगबैत आबि रहल दावी कयलनि अछि। धनुषा के महेंद्रनगर में शुक्रदिन क्षेत्र नंबर 4 पार्टी कार्यालय कयने सभा में एमाले सचिव महासेठ एना बतौलनि अछि। ओ ओली नेतृत्व के सरकारक समय जन्मसिद्ध नागरिकक संतान के नागरिकता देबाक परिपत्र सीडीओ सबके कयला बाद मधेश केंद्रित दल सब अदालत में मुद्दा दायर करऽ लगौने आरोप लगौलनि। सीडीओ सबके कयने परिपत्र अनुसार नागरिकता देल गेला पर एमाले एकर जस पाबि कऽ मजबूत हेबाक देख कऽ वकील सब मार्फत मुद्दा चलबाक निर्णय बदर करबौने हुनक आरोप अछि। कोई नेपाली कांग्रेस तहिया सरकार में नहीं छलै तऽ विरोध एहिना केलकै कि यदि केपी ओली के सरकार एहि देश में जे नागरिक सब वंचित है तकरा नागरिकता दऽ देतै तऽ आओर केपी ओली आओर कतऽ के पैमाने मजबूत रहतै। एहि दुआरे ओ अपने कार्यकर्ता मार्फत वकील सब मार्फत सरकार पर केपी ओली पर और केपी ओली के नेतृत्व में बनल सरकार जे डिसीजन देने रहे ताहि निर्णय के विरुद्ध में सर्वोच्च अदालत के मुद्दा कऽ कऽ नागरिकता रोकि देलकै। और आइ नकली नकली आंसू बहा कऽ नकली बात बाजि कऽ कहि रहल छै कि नेकपा एमाले एना केलक ओना केलक, कोनो सच्चाइ नहि छै। यदि नेकपा एमाले मधेश विरोधी पार्टी रहितै तो वो उपेंद्र यादव संग नेकपा एमाले के सरकार में शामिल कैला भेलै। यदि नेकपा एमाले मधेश विरोधी पार्टी छलै तो नेकपा एमाले में मान ठाकुर जे अपना के मधेश के भगवान कहै छै ओ नेकपा एमाले के सरकार में कैला भेलै। मधेश केंद्रित दल सब सरकार में रहैत काल नागरिकता के विषय नहि उठेबाक आ सरकार से हटला पर मात्र नागरिकता के मुद्दा उठबैत आयल समेत सचिव महासेठ आरोप लगौलनि। केंद्र सरकार में आ सकल छली, सरकार में जाइ छी तऽ कोनो मुद्दा नहि उठबै छी, सरकार से बाहर अबै छी खास कऽ चुनाव के टाइम में तऽ अहाँ सब नागरिकता के मुद्दा उठबै छी। आइ 4 साल कतऽ छली अहाँ सब, कतऽ छली 4 साल नेपाली कांग्रेस, कैला नहि यहाँ मुद्दा उठेली। और आइ जब नेकपा एमाले मधेश में एक परिवर्तन लेलकै मधेसी जनता के मन में एक परिवर्तन लेलकै और आइ मधेसी जनता के मन मन में पड़ि गेल छै यदि मधेश के विकास होतै, मधेश के अधिकार मिलतै तऽ ओ दिए वाला नेकपा होतै दोसर नहि। महासेठ आसन्न प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा निर्वाचन में नेकपा एमाले बहुमत आनबाक सेहो दावी कयलनि। मधेश प्रदेश में एमाले बहुमत आनि कऽ सरकार निर्माण करबाक सेहो हुनक दावी अछि। आबऽ वाला संघीय चुनाव में और प्रदेश के चुनाव में जे पूर्व वक्ता सब कहने छलै हमसब संघीय के चुनाव में बहुमत ला कऽ एहि प्रदेश के मात्र नहीं एहि देश में बहुमत के सरकार बनबै और एहि प्रदेश में लिख कऽ राखू नेकपा एमाले प्रदेश सरकार सेहो बनतै, से हम प्रतिबद्धता जाहिर करै। सचिव महासेठ नेकपा एमाले मधेश विरोधी नहि रहल सेहो बेर बेर दोहरौलनि। ओली नेतृत्व के सरकारक समय में मधेश में बहुत विकास निर्माणक काज भेल समेत हुनक दावी छल। सभा में एमाले के नेत्री जूली महतो, महेंद्र यादव, शिवशंकर शाह हीरा लगायत नेता तथा कार्यकर्ता सहभागी भेल छल।